तऽ भौजी के दवाई है पक्का ई करहिनिया बलू हम दवाई खाइ छी बीमार छी नटंकी वाली एक नंबर के ही के केना सब दवाई फेंक देने है जाइ छी भैया के देखबै। बाप रे बा, मन में छपा छपा छोइया कहीं कतो गुरे गेले पोखरी झाखरी में तरे थर में रह गेले गई दैया कहीं हम अपन केना हो अपने चा घर में घर वाली के भेज देला पिकनिक। कथी बजै छी? सही बात तऽ कहै ए, छियै। सत्य सत्य बात कर देखी मुंह फुला देबौ हम। सही बात तऽ कहै छियै। हमरा और जरे गेल छल ठीबा जरे पिकनिक में तोहर घर वाली आ झगड़ा भऽ गेल तऽ सब कोई अब ए घूम के अपन अपन घर अबै है। हाँ। कथू ने भेज निमन से जाइ छलैया। हाँ, निमन से जाइ छलै। हंसबो करै छलै। ए बाप रे बाप, नाचबो करै छलै। ना, सत्य सत्य बात। नाचबो करै छलै तऽ। सरधुआ तो सत्य बात कर। सत्य कहै छियै, एकदम भोजपुरी कथी कथी कोन कोन गीत पर नाच करै छलै ग। हाँ, ओकर बात सच्चे बुझलो। आ देखो सभे गोटी ओहि कचरा ला फेकने छो। तोरा कहै छलै तऽ विश्वास नहि करै छलै ने। आगा 130 रुपये टेबलेट देने हे ई गाय। हाँ तो कथी है यारो है ओला फेकाई। तबियत खराब रहते तब न खेते, आ जब नहीं रहते खराब त खेते कैला। तोरा त हमरा बात पर विश्वास होय नै छो, केना पिटलो हो हमरा कहले नाटक करही के त। गई हम के जान गेले या त तेरी मेरी जने सुखलैया। मुहे देख के बुझाई हुआ। ओते ओते दवाई लबै छलैया घर में पड़ल पड़ल। हमर बहिन कहै छलैया रंग बिरंग के खेनाइ खाइ ला, ओकरा मन खराब नहीं छलैया। मेकअप करै छलैया सुतल सुतल। सुन ना, हाँ। तोरा सबके उल्लू बनबै छला। हाँ, उल्लू बनऽ वाला में तो नहीं से छलै उल्लू, जे जाइ से पहिले तोरा से बात होइ छल तब तो हमरा लग बजले कैला ने। हमरा कैला ने बजले, कैला ने बजले कोढ़ीबा, कैला ने बजले। हमरा किताब मर गई। चुप बच्चा पे निकल जो कुत्ता। धुआ कहीं के है तो चल एलियै, वो सब कतऽ रहि गेलै? हो, हम गोलगप्पा बाइक से एलियै। हाँ। आ तोहर बहू सब पैदले अबे हँ, लड़ते अबे हँ। कथी अगर एते शक्ति ओकरा जे पैदले अबै? हाँ, 8 बजे रे खूब रंग बिरंग के गायर पड़े झट्टा झट्टी सब एन्ना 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 के मारे छलै की कहिया। मार मार ना, एकटा एबे एक लातारो मार दे। एक लातारो, हाँ। एक लातारो मार। यारो मार, यारो मार, यारो मार, यारो मार। कैला हम मारे खाए वाला छी, हम मारे खाए वाला छी। मार मार मार। बड मर्द छो ना त अपना घर वाली के ठेठाबो ना। कैला मन में पीड़ा है हमरा, जखन अपन आदमी मिल के धोखा देलक तो तहन गौआ छ। मार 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 या ओइ ले मार खा। हाँ। हे कहलियै सारा धुआ कहीं के हम पिता के कहलियै ई मसरुआ धै धै लात मारऽ लागल। त तो कहला मारे ला त हमरा मारे के कोन देरी छलै? जो निकल, निकल, आरो। जो, जो, जो। आरो मार जो के बा। निकल। नहीं, नहीं, जो। हमरा कुछ मसरुआ गानी वाला। ए, जो पहिले कह दे छथिन जखन छथिन आ पौरकी जकाँ बिच्चे बिच्चे चीर कने बधिया कऽ दे त फेर तू हमरा कही जा सारा धुआ कर फुटा कही के। अपने कहले तू मारल त मारतो नहीं। ए, निकल ले तो, निकल ले। सब आबै छै हमरा बजा के खाइ ले। ये अपने हम पागल भेल छी, हम पागल। ओइ जे हमर करी, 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 कपार फोड़ि कऽ मरि जाइ कि कथी करू, हमरा किछु नहि पूरा यऽ। या बाद हैया भैया कथी बेटी के आइ बिच्चा बिच्चा नहि कटली तऽ फेर हमहूँ मर्दाबा नहि। हाँ, देखने तऽ कपार जरल है, कपार जरूर है। हाँ, हम जे एहन बहु हमरा भेटलै से तऽ सब गुण से भरल। बात करी हम अखन। मारे हम पढ़िवा के मारे हम कुकर लके दे मुंह धुआ के। ए करे किया ई पिकनिक में पूरा ध्वंस भेल तोरा वजह से, बुझले ना? कथी हमरा वजह से? केहन गाड़ी वाला के आनने छलियै, सब सामान ओतऽ उतारि देलकै, आब गोर गोर चलू ना। हाँ, त तू जे नहीं रहते त हम सब बड़ बढ़िया से पिकनिक मना के अइती, तू अइले काल भ गेलै। हे सीधा भोंक देब से कह दे छी, भोंक देब हमरा रहली। तोर साइन नहीं बर्दाश्त करबो हम। हाँ, मारब कुकर लके कोढ़िबा कपार भांगि दे। हाँ, बात सुनू ना, कहियो ना एकरा मीटिंग तक गेल छलियै से। ए, जानै छी अपना घर वाला के बस में चलत है त अपना सब मेल रहते ओकरा। कोढ़िबा त जब ओतबा पैसा से नहीं पुगलो त 1000 के कलल मारबै नहीं, जे गलती है से यहाँ के एखन चुपचाप रह हम जाओ। कहली एक आदमी जे भ जतै त सब चीज निमन से भ जतै, कहती नहीं होती आदमी त सामान के कम ल लेती, भ गेलै। ए! करे किया के कैला लिया? हम अइलियै ताहि दुआरे घटि गेल सामान, हम अइलियै ताहि दुआरे बेसी खाली छी हम। ए, कथी बुझी तू कथी? आय अपना घर वाला के आ ननद के जे पेरने रहै छी से बुझी छी? कोढ़िबा टाँटी वाला तो हमरा घर के बर्तन में, घर के बर्तन, घर के बर्तन, घर के बर्तन में तू सीधा हम मार दो अभी त हम। आय, एक त बात कह दै छियौ, आज जे ना ई मौगी जे नहीं रहतै त कनपट्टा लाल कर देती हम। हे सीधा हम चीर देबो कोढ़िबा के बिच्चे बिच्चे। साल हम छले पागल, हम छले पागल। हे मर बाबा। हाँ। चुपचाप चलब कि देब एक उहे साल तऽ, सारे। हम छले पागल, हमर दिमाग नहीं छलिया कि मौगी सबके बीच में हम चल गेलियै पिकनिक मनाबऽ। हट मर गेला हट। भाग निकल, निकल। गे कही। नहीं नहीं नहीं, निकल जाओ निकल जाओ। मारू ना सबको मिल के हमरे बेसी हीरो गलती। जमबै हियै। मौगी सबके बीच में थे अखन चाहबो तो तोरा चटनी पीस देबो टाटी वाला। एकरा दुनिया में कतौ नहीं बास होते, कतौ नहीं बास होता। नहीं, तोरा घर बास करबो हम, तोरा घर चलू टाटी ना, वाला चलू। ओते किस्मत खराब ना है से तोरा सन घर वाली होती मुंह हमरा। न कोढ़ी फुट, मुंह न कोढ़ी बज्जर। ई सब बड़े काय काय करे चल हमरा के कोही फुटै है, लड़ी है। परेशान भ गेली हम, कोन काल लागि गेल सिकरिका के पिकनिक में राखि लेली। उ जे नहीं रहते तो कते बढ़िया पिकनिक मना के दी हम। कुछ नहीं कुछ नहीं, हमरा तो पकड़ से नहीं कम बचे, कपार पीट के मर जाओ। हो भैया। हाँ। भोरे से बैसल छ, चलो ना खाइ ला। नहीं खेबे हम, निकल पहले ओकरा कुट्टी कुट्टी कटबे तब कुछ नहीं खाएंगे। याद दन दना दन देखै छियो हम उ केना मारी छौ ओकरा, तोरे भगत थुर तो। देखबे तो देखबे तो खा ले ना। अथी बात नहीं कर, नहीं खेबे हम कुछ नहीं खेबे, कुछ नहीं खाएंगे। अरे बो पेट में दुखाय है। कथी भेल? पेट दुखाइया? की भेल? की कहू, बड़ी जोर के तबियत खराब भ गेल छलै ने। बाप रे बाप। तऽ डॉक्टर ने गेल छलियै। हाँ तऽ आँठी डॉक्टर सुइया देलक? नहि नहि, ओ आँठी नहि छलैया, ढिमकी जोरे गेल छलियै। ढिमकी? ढिमकियो डॉक्टर कहिया से भऽ गेलै? आ यहाँ ठीबो डॉक्टर है आ पिपही तऽ बड़का सिरिंच लऽ कऽ गेल होतै। ओ सब नहि छलै। नहि ओ सब नहि छलैया, अकेले छलिया? ये ये बड़ चक्कर आबै हमरा। चक्करो आबऽ ये लागल? अनुसा ये कनिका पानी लेके आउ। पानी? हाय हाय, भौजी का कनिका पानी दही, पानी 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 दही। मन खराब तोरा, मन खराब, मन खराब। धाना वाली धाना हड्डी हम तोड़ि देबौ। बेमारी के नाटक करै छै नाटक। कतऽ के छै यहाँ ठीबा संगे? अठीबा भतार हौ आँय, ओकरा संगे पिकनिक खाइ लए गेल छलै हँ। आ पूछो ने दवाई कतऽ धैने? दवाई कतऽ धेने छै? मूसा के बिल्ली में, मूसा के बिल्ली में तऽ हाथ तर निकालि कऽ बाप दवाई के तब आँय ठठरी मार देबौ हम। निकल जाओ हमरा घर से। एक महीना से हमरा सबके भावना के साथ खेलैया। हम कहै छी हमर घरवाली बीमार है, घर से बहरा काम करै छी, ई धछनिया ई धछनिया। हो भैया। हाँ। ये करहिनिया हमरा एक महीना से पेरने दे 2-3 लाख। मार ना एकरा कोने जा। ले बीमारी वाली। कैला कैला चटनी बना के पिसबा, चटनी बना के कानो काने पता होतै, कानो काने पता। तेल चटकाही के नौटंकी। मार ना। सारे तोड़ दे। हाँ कतबा बुद्धि तो तो अपने बोलिए मार खेबे तो। हाँ लड़वा भैया, तोर घरवाली ना एक नंबर के नौटंकी बात हो, तू केना छली छो एकरा? वएह बात हम कहै छलियै तऽ हमरा चारि चोरी के मारि मारे। नहीं हमरा नहीं छला। नहीं देखो एते बढ़िया से प्लानिंग छले बनेने, हर चीज की व्यवस्था छले। हाँ पिकनिक में गेलिए, तोरा घरवाली के ल गेलियो, ई जाइते माता तते बिखिया है सबसे झगड़ा कर लेलकिया। कैला झगड़ा? हमरा जोरे लड़ लगलिया जेना साइ छियो कर तेना पूरा पिकनिक के नाश कर देलको। सारा धुआई तो बाज ना, तो बाज ना, तो हमरा घर वाली, हमरा घर वाली के तो बाज ना, तो हमरा घर, हमरा घर वाली के तो लग जेबे हैं तोहर बहू। हाँ बहू, हाँ कैला तो जेबे पिकनिक करला, हमरा नहीं खोजले, मौगी के नहीं खोज के तो मौगी के ल जाइ छै। हम नहीं ल गेलिया, उ ढिमकी भौजी न से ल गेली, पूछो ता। हाँ, ये लगलिया। ओ के तुरंत बात के ना पलट ले कहता। मतलब एकरा कह पर तो चल गेले जब करही ई करही बा कथी सुन भैया। हाँ। गोर लाइक कहै छियो। हाँ। हाँ तोरा परिवार के बीच में हम नहीं पड़बो। नहीं नहीं, हमरा घर वाले के बीच में पड़ सकै छै। आँय? घर वाले के बीच में पड़ सकै छै। देखो तो हमरा जे मारे छा तो हम जानी छो कि तोहर घरवाली कते छगल भगल बाली हम हो। कुछो नहीं जाने छै, हमरा से पहिले तो जाने छै। आइ के मतलब तो हमरा घर वाले के बीच में पड़ आ दिन रात जूता खो। तू ही महावीर पुरुष छा जेकरा झेली छो। हाँ। एका जोरे रहबी एक दिन ना। हाँ हाँ तो पिकनिक खेले ना? नहीं। पिकनिक खा ले, कनिका कनिका खा ले, कनिका खा ले, कनिका खा ले कोढ़ीबा मर जो ना। काटी वाला के ये भर रास्ता झगड़ा करी चले। ए तोरा खाइ ला नहीं देलको? नहीं। खाइ ला नहीं देलको? हे एनिया ओतऽ सब खोरनाठी हो आधा जरल खोरनाठी लेने या। कैला? ठठेबै बढ़िया से ठठेबै गोर लगै छी आब कतौ नहीं गोर कैला लगबे मार दा सीधे चटनिया बना दो चल पकड़ दे चल जा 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 मार दा भैया हो मार दा मार कनिया कतऽ भगै छै बाप के जिरात पर कथी कैले बैठ बैठ हिसाब दे हमरा ओते ओते दवाई अनै छलुआ से कतऽ कऽ धरै छलै हाँ यही मूसा बेली में तऽ कमे हमरा चारे पाँच गो गोटी भेटल है। नहीं की अहाँ दवाई लाबि दै छल तऽ हम फेर आनी छलियै देखलहुँ? आबे वाला पैसा चली जमा कइने तऽ मूसा बिल्ली में कोन छलै गोटी आ कचरा फेंकी ताहू ला छलियै नहीं अहाँ जबरदस्ती फोड़ के किया दी चली से वाला नहीं फेरी चलते उहे वाला दवाई मुझके बिना नहीं रह दी चलिए गाय माय गाय मार ना भैया तो नाटक कैला केला काम कर चलते अब दोनों भाई बहनी बैठे छो तो से चले काम कर नहीं लाना गे लाना जूता लाना भगल हो तो काम करबे कि अपन नैला भगबे ऐसा साइन हो तू देखै छी हाँ तो तोड़ देबो आ दवाई फेर मुसके बिल्ली में का उठा के खिया देबो नहीं जल्दी से सब में काम कर आ घर बाहर आ जते काम सब तो कर भैया कान उठ बैठ करवा कान पकड़ कान पकड़ पकड़े जी अब तो अहाँ दोनों कोई बैठ के खाएब हाँ काम कर या मन खराब होतो तो पहले कहबै डॉक्टर के एकरा पूरे जते है बीमारी से हमरा कहू तब ये ना होती भऽ गेलै आउ जो छिट्टा लेकर खुरपी लेकर काम कर जो कहाँ छिट्टा लो तो गए नहीं जाइ छी तो जइबे कि ना जइबे तो एक महीना सब पेड़ के राख देलको तो ध्यान देना रह गलती तो हमर है राति में कुहरै छलै तऽ हम विश्वास करै छलै व्यापारी आ धोछनिया 10-10 हजार के सामान वापस करा कऽ ई पैसा रखने छलै हाँ पिकनिक जाइला से होती तो चिंता नहीं करी आब अपना सब बैठ कऽ कोनो एतऽ के खरोता नहीं घुसको।